विदेश से ट्रक मंगवा ले नचबे वाला। कैला ओना बजै छियै? अस्थिर से बाहर ना त कैला ओना बजै छियै। जाउ ने तसा, कथी देखऽ पड़ि गेल अहाँके? पड़ती नहीं एलिफेंट कहीं के। यार जोन ये कनी दे ना। कैला तोरा गोर नहीं देने भगवान कि ठंडी पकड़ लेलको गोर में? बजर खसो पकड़ तू तोरा ठंडी बेसी नहीं बाजू। जा भैया के नाम पर 50 वाला रिचार्ज लके आओ दुकान से। अपने से जाओ, हमरा ई गांव में कोई नहीं चीनी, तोरे चीनी हो। है कनिया चल जाना अपने से, कला थुथुर देना थुथुर बने छ तू। ठीक है दीदी, आज जे हमर काम नहीं करे छे ने, अहाँ देख लो अहाँ के केहन दशा लगा दे छी हम घर में। ठीक है जो जो बिलाई मूसा के धमकी से हम नहीं डराई छी। ये टाइगर अभी भी जिंदा है अपना दम पे, किसी के काम के लिए नहीं जिंदा है। बाप रे बाप, कते बड़का नाम अरे बा। उठाए चिंटू। जाऊ ना, अहाँ के कथी कहिया? किछु कोई फुट्टा कहि के नहीं कर कहाँ चलि गेलै सीधा हवा। आइए दीदी, आँय? नहीं एगो बात कहू, छोट देवर लोग के कैला रहै ही के आय से कहू त? हमरा नहीं कह कनिया कथू। ए आब हिनको नहीं कही हम कथू। नहीं हमरो नहीं कह कथू, हमर साई कहने है कि रूपचंद मा बहू सा अर्जुन मा से दूर रह के लागे। ए से अहाँ के साई कहने हां? हां से है कहने है। ये ठीक है, तब हमहू केकरो से कोनो मतलब नहीं रखबे, हमहू अपन भिन्ने रहब आ अपने से सब काम अपन करब, केकरो पछा नहीं दे पड़ रह। ए भिन के बात कत से चले ले, आ भिन होते त के जाएगा तो जर में रह लागी। हो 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 करिया कहलिए अर्जुन घरिए ह? है अर्जुन घरे है कि नहीं है हमरा की था? तोर भाई तोरा नहीं था ह, काम में कनिया कहा ना? है काम हो त जो ना ताक ना, ओकरे पाछा रहै छी हम। है हमरा 10 रंग के काम रहैया। पूछ देलिए त भरका लगल या। है भरकै छी हम, है तोरा खोज के आगा में जान दिया। पागल कहीं का। करे पूछ देलिए एकरा, हमरा से घरिए चलि जाइ छी। की बात हो या कमर में पहले घुस चले जाओ कमर में, गर्मी होने हमरा देह में खंडा पड़ रहल बा, बेसी बजाओ नहीं हमरा। कैला तोरा ताम चढ़े हो 2 मिनट पर कथी भेलो कहबे तब ना। देखू हमरा भीन होय के हा। कथी भीन होय के हा हमरा? कथी कैला करै छी? मारबू एक के थप्पड़ की ना। सार बेटी अखनी हम 3 भाई छी। हाँ। 3 भाई सोचने छी तीनू भाई एके बेर विदेश जेबे आ कमेबे आ सोच जे झोपड़ी वाला घर से सार सीधे के पक्का के घर ठोकबे। ठोक लिहे अपने मन से, अखन तक एगो बात सुनबे नहीं करही आ कहा देना पक्का के घर ठोक ली हवा। के तोहर बात नहीं सुनो, कथी तोहर बात नहीं सुनो, तोरा कथी के दुख लागल से कह। कहब ना त यहू के मन में दुख लागत। कथी कह देलको तोरा के? भौजी कथी कहलको? नहीं हमरा अर्जुनमा से टेंशन हवा। अबा धिया पुता से केथार मारतु के? त धिया पुता कहां देना, हम कल रिचार्ज आन दे लगी से नहीं गेलै है। अते जार में अकेले कन्या बोरिया पकटी उड़ते गेलिए दुकान पर, ऊपर से ये कोई नहीं मारे लगा हमरा। कोहनियो मार देलको? तो कथी जब हमरा काम के लागी हबे नहीं करे तो ओकरा हम की आबि के निमन निमन चीज कह के ओकरा जे कहलिए एकटा जे होय हाथी हमरा कथी कहिए? हमरा नहीं कह, हमर साई करे तोरा से दूर रह, हम तते खराब तते बिगड़ल। नहीं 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 कहां से तो नहीं सुनै छ तक साहब के लाम छै सहानुभूति दिया। भिन होबै त होबै नहीं रहबै जर में, हमरा कोई नहीं देख चाहिए। सब देख चाहे अखन तक कनी मनी झगड़ा भेलै ओकरा नहीं बात बुझलिए, नहीं त कते मझिला झगड़ा लगबे, मझिले के मन है भिन होय के। रे कोई फुटाइए कह कह के त अपन दे छी पैसा, हम बदनाम छी बोलू कनिए कहीं भिन होय लागी। देखी अखनी हम कमाई खटाई छी बढ़िया, अखनी जे हम भिन भ जेबै त सब समाज कथी कहते ई छोरा रूपसनमा बेसी पाई कमाई छलै तै दुआरे भिन भ गेलियै। लोग कथु कहू हमरा नहीं मतलब, हम होबै भिन नहीं नहीं हम कहै छी कते कमाने है के ओकरा सबसे बेसी त यहाँ कमाई छी आय, त हमरा गुमान नहीं आ ओकरा पर गुमान। तोरा मारलको से बात लेकिन ठीक नहीं केलको। ये कोई नहीं मारलक हमरा आई पर कथी के तोरा बाप के जान चुसाइन दूरी चाँद हमरा बाप पर जाय तू आई के छौरा आय आके भाई अते से किया मजाक मजाक के तरीका से होई, हम कहू आके बाप के जान छी खाना बना के दो। ये केना कहबे अपना बाप पर बात त के ई छोड़ न हटा न था जे मन हो ना से होती ले पक्का। हां से आ हमरा मन के बात कहू जो पूरा नहीं भेल मर्दा बात त बुझले यही बनेरी में हम फांसी लटक जबो। अब ले गोर करमो बरजार हे गोर नहीं करमै बे, हमरा पहले तू बात के डिसीजन सुनो। भैया के पूछबे उ छोरा एना ना करे हे, छोरा के भिन करवा के केना? रे कोन पुटार बात ने भैया भैया उ बेगु भैया को कथि दियो तोरा से, तू ओकरा से पूछ के हर काम करे छे। सार के बेटी जेठ है घर ने बाव नहीं है तो बाव सामान है घर ने, उ तो ओकरा नहीं पूछिए। तो पूछ ना रे ओकर पुटा गांग जो नहीं पूछे पूछ, लेकिन डिसीजन आब चाहे ठीक है रुपचन मत तू बिन बाजू, हमरा के कोनो दिक्कत नहीं यहाँ से आब पर। अर्जुना के अपना में रखबिए बगली की ना वो कोन फुटा करी पाके तो मुंह झरका देबी हम, देबे आग लगा देबी हम। करली करती हल्ला आई कोन फुटा करी काने जान कोई हमरा साथ नहीं देता, हम केला दोसर पर भर पर आब रे बिन हो अब हम। गे भैया साई के सुनबे बुझाए ओते कान खींचने लोग कहते कथी भऽ गेलै रूपचनमा घर में एते नीक घर दुआर है के। चुप अस्थिर रह अस्थिर रह। बिन होबे रे। हाँ होबे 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 चुप चुप हो हमर बाबू चुप हो। ई तो अपन घरवाला के अपना काबू में कऽ लेलकै, आब हमहूँ अपन घरवाला के अपना काबू में करबै, एनी एनी तो हमहूँ नहीं होइत देबै। देखै छी कहाँ अयलै, आइ जे नहीं अतै तऽ सब बजनाइ भुकनाइ सब बंद कऽ लेबै एकरा से हम। तोरी के कते टेंशने टेंशन, एक तो छौरी के टेंशन, एक तो घर फैमिली के टॉर्चर, सार पगला गेल हमर दिमाग। तो आप जे चियारी है चलि अयली बाबू साहेब। की बात आजकल भेंटा में बहुते लेट होइए अहाँके? कहू न कथी कहै छी, बड़ टेंशन है। दूगो तीन गो छौरी के पटा के रखबी तऽ ओहो ने टेंशन होत नहीं? दो भाई फेर 5 सन के बात बजिए। हमर दिमाग नहीं खराब करू, केला मुँह लटकल बा अहाँके? घर के टेंशन है कहू न कथी भेल अहाँके? घर के टेंशन? अहाँ कहिया घर के टेंशन लिअ लगली ग? छोड़ू न, समय बदलि गेलै ने, आब ओहन समय नहीं रहि गेलै आब जे कतबो कथू करबै तऽ कोइ नहि कथू बोलतै। कथी भेल ग, कोइ कुछो कहलक ग भौजी साहब? हाँ सार के बेटी एनी टाइम हमरा कामे अरबित रहैया, कैला नहीं कैला बड़ जरी हमरा से के। हम बुझै छी अहाँ नहीं कमाइ खटाइ छी ने, ताहि दुआरे अहाँके भौजी सब एना करैया। हाँ उहे बात है, सार के चलि जेबै साफ समुंदर पार विदेश से। कोनो जरूरी नहीं विदेश जाइके, अहाँके उमेर नहीं भेल अखिन ता, अहाँ ओ बात सब नहीं बाजू। कथी कहू सोना, बड़ टेंशन होइया, नहीं बाजऽ चाहै छी तैयो दिमाग में रही तऽ बजा जाइए। अहाँ ओ टेंशन छोड़ू, पिकनिक चलू। पिकनिक के सब जाइ से? बहुते साथी आर जाइ है, फुलकी हम। हमरा ला तऽ पाइए नहीं है। पाइ नहीं तऽ केना होतै कहू तऽ, हमहूँ तही पर भर देने छी। अहूँ हमरे पर भर देने छी? नहीं नहीं कोनो बात, अहाँ टेंशन करू, जोगाड़ कतौ से ने कतौ से भइए जेतै। करबी ना? कथी करबै? पैसा के जोगाड़। हाँ होबे करतै, एना करू आइ बड़ जाड़ है, जाउ पोरा तापुगा। ठीके है, हम चलि जाइ छी घरे, लेकिन भौजी आर जना झगड़ा नहीं करब। नहीं हम कैला जेबी झगड़ा करब, सार बेटी आर के हम टोकबो करबै, आब अपना अबैत रहैया हमरा टोका, हम परण लऽ लेली कि आब हम बजेबे नहीं करबै। अच्छा ठीके है, हम जाइ छी तऽ। होते हे भगवान, केहन जिंदगी है, कोई नहीं है अपना। ये एगो बात कहू? कथी कहै छै? हे रूपचनमा, रूपचनमा के बहु ने गुदुर गुदुर करी है। कथी गुदुर गुदुर करे है? हे कहे कथी भीन हो गए, सुनियो ना बात। कहाँ बजी कोई? अभी बुझा चुप भ गेल है, बजी छलै। बजै छलै तऽ कहाँ आवाज अभी अखन? सर के बेटी तोहार अखन दिमाग चले हो की? नहीं बजी छलै, हम अपन दिमाग कहियो नहीं चलबै छियै। दिमाग खराब। जा जो भीतर जो। भैया। हाँ बौआ। केना छा? केना छी, काम में से अयली देखै छी गोरा हाथ नहीं धोने छी। कहलियै एगो बात करे के भैया। कथी केहन बात? भीन वाला बात है। के दिया गे कन्या केना फट दबर बाइस दल के लाजो नहीं होई है। सुनला हा? हाँ सुनली यौ। एकटा बात कह, तोरा ई बात नीक लगल? हमरा तऽ नीक नीक लगे है कि घर में झै झगड़ा होई वैसे बढ़िया भीने रहती तऽ बढ़िया रहती ना, काहे हमरा बहू के मार लगैया कोहनी। देखी तऽ आ कोई कुछो बजबो नहीं करके देखो क। आ गया? नहीं हम नहीं कुछो, हम नहीं मार लियो। हाँ अर्जुनमा मारलकैया। अरे अर्जुनमा धिया पुता है, ओकरा बात के लगा केला कनिया ईर धली से कहता। हाँ कनिया का ना ईर धली अर्जुनमा बात के, तो यह बड़का वीर है त राखो ना अर्जुनमा के अपना में। देखै छी कनिया के, देखै छी कथी दर्द कनिया के जोर। अब उ कला के जोर नहीं, उ सही बात कहे त तोरा बुझा कला के जोर नहीं। मार खा के हम नहीं राखब केकरो। हम त कहब हमहूँ नहीं राखबै, फेंक दियौ। वाह फरियो वंदे, हम नहीं, हम कमाई छी मात्र, गार्जियन सब उहे हो। हमरो गार्जियन त उहे, हमहूँ त कमाई वाला आदमी छी, तू केना करबा? हमरा कथी कहै छै, तू जेना कहबे से करबै, बिन कहबे हो त बिन भ जेबै। ये त तू हमरे पर छोड़ देला। ये कमाई छै तू विशेष मन धधियाइल हो। धधियाइ के कोन बात है भैया? जइबै पिकनिक जेबै? नहीं जेते भैया, 1000 मोटू धो भैया थे, 1000 तू दादा, 2000 में बहुते कुछ भऽ जेतै। कथी कहलियै? पिकनिक जेबा। आ मारबो कनबोजा उड़ा देबो। कथी कहियो पहिने से सुन। के के कथी कही मतलब भैया? हाँ भैया कथी कहै छै? बौआ रो, जते तू घूमले फिरले आइस मज के ले, हाँ हम सब कहियो नहीं रोकलियो, ठीक है? आब तूहो कमाई धमाई वाला भ गेले, ई पिकनिक पाकनिक जते मनबै छै वो अपने कमा के मनो। ई हम अपना तरफ से बात कहै छियो, आ भैया के मन हो तो भैया कोनो दऽ सकै, भैया के कही। है तू नहीं देबी तऽ हम कतऽ से देबी रे? भैया के कही, भैया कतऽ से देतै रे? बुझले अर्जुन? बात कराया भैया। हमरा सब ला अपना खाना जुड़बे नहीं करे, लोग के कहते तऽ पिकनिक आ पकनिक ला देब। ए तऽ पिकनिक ला नहीं देब ढौआ, से बात कुछो ला नहीं। हम भिन्न होबो, हम अकेले रहबो अपना बहू के लऽ कऽ। आ भैया कथी करतो, भैया तोरा रखतो कि नहीं रखतो से भैया से पूछ ले। हम नहीं रखबो तोरा। हम नहीं रखबै, हम केला रखबै? हम अपनो बहू धऽ के रहब। हैं? तऽ अर्जुना कता- के, अर्जुना के नहीं रखबह तू? केना रखबै? नहीं रखबे हम सब। तू कहै छ हम नहीं रखबे, उ कही हम नहीं रखबे, तऽ हम अनाथ आश्रम में चल जाओ। रे भाई, अब अनाथ आश्रम पकड़बे कि कोन आश्रम पकड़बे से तऽ तू जानबे। आब तोरा टांग हाथ भऽ गेलौ मजबूत, हैं? कतऽ बेलचा मारबे पढ़ले तऽ नहीं, आ बेलचा मारबे कि कोदारि चलेबे कि सीमेंटी बोरा उठेबे, कमा कऽ अपन पूर्ति करबे। हमरा सबके कोन तो से बात भैया। अब सामान आर जे हो ना से आइ के बाद हम अपने घर में खाना बनेब, आ तो अपना भैंसियो कहि दिअ अपन बकरा अपने बनेतै, हमर बहू बना कऽ नहीं देतै से सपना में नहीं बहू है। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। चल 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 होतै। बना कऽ दै छी खाय। चलू ने बाबू। ये कथी? चल चल। भैया भैया चंडाल है तनी रखल के तो तू नहीं रखबा। कैला रा हैं तोरा रखियौ, आइ चंडलनी से हम मुंह फुलाइब रा। भौजी हमरा अभी तहाँ के दिक्कत। हाँ दिक्कत होत नहीं, हमरा एकेटा बेड है, हम आके तो रखब। भाई हम अहाँ के घर में थोड़ी सुतब, हम अपने वाला दलान में सुतब। नहीं नहीं फेर वहाँ खाइब तो हमरे में नहीं। कतऽ खेबी हमरा? कतऽ खैबे? आब नहीं खैबे तऽ हमरे कहबे, जो ना वनी कुट्टी धली है। से कला कहै छियै जाओ अहाँ अपना घर में बनायब आ खायब अपना रहो। हम देखी हम कमाइ छी, असगरुआ छी, आब असगरुए भऽ गेली रे, भिन भऽ गेली तऽ असगरुए भऽ गेली। आब कमाइब लाइब अपन एकरा में पूर्ति होबे नहीं करत, तोरा हम कतऽ से खिएबो? हाँ चल के जाओ चल। कान अपनी खाली की। हौ भैया भैया भाग सार वनी भैया के ना गली, भैया, दिमाग भैया। खराब कर चल। सुन न सुखा के मर जेबी हौ। ये गेला कि ना? देखी देखी। हौ हौ सार का चलो ना। भैया हौ कैला एना करी छा तू सब, कोन गलती है से तऽ कहि दा। तोहर कोनो गलती नहीं हो, हमरा ला उपाय नहीं तोरा राखे के लागी। उपाय के कोन जरूरी भैया, दूगो दाना दऽ दिया भैया। दाना नहीं है। असार हे कबारी टूटलो त टांग हाथ तोड़ देबो। देखै छी देखै छी केना करी ई सब? ठीके है, एकरो सबके एक दिन देखा देबै। अखनी हम नहीं कमाइ छी तऽ एके बाजी घरों के लोग सब नहीं देखऽ चाहैया हमरा। हम ई नहीं छली कहियो सोचने। खानो बना के धाने नहीं बुझा भीतरी। रूपचंद भैया भैया अखिन तऽ मात्र दऽ दे आके धुकुर। भगली के नहीं आय ई झरका के बखन त मुरही हवा नहीं हवा किन का खाऊगा चूरा नहीं तो 1-200 रुपया दऽ दू, जाइ छी नाश्ता खा लिया। 2 रुपया नहीं हमरा त कत सला के दऽ दू 200 रुपया कहलगा त भैया जाओ बेलचा मारूगा। अखनी कतऽ बेलचा मारबी हम? जत मारू। कोनो बात नहीं, सार के बेटी सब गेट लगा ले, कुछो नहीं फुराइया, जाइ छी सुते रह। किते किते हां ये कथी भेल गा? दारू उरू पीने छियै? कानपुर वाली थे। हाँ ये हम ही छियै, ये कते पी लेने छियै। कते कहियो गई तो कानपुर वाली दारू नहीं पीने छी, भूखले मरे छी, चक्कर अभी भूख से गई। कला झूठ बोले छियै, जकरा घर में दू दू गो भौजाई रहतै से भूखले रहतै। ये घरे खाए लागी नहीं देलक गा? कते कहियो तो कानपुर वाली तो सब नहीं पति है बे। कथी भेल गा? सच में देलक खाए लागी है? झूठ बजबो हम कहियो झूठ बजलू से बजबो? हाँ ये से त अहाँ कहियो झूठ नहीं बजै छियै। कथी कहिया अहाँके भाई भौजाई से? कहीं भीन हो आ भीने खो। गे दैया आइए नहीं अहाँके बियाह भेल नहीं कथू भेल आ कहिया भीन होए लागी? कहीं भीन भाजो आ जेना मन तेना करिहे आ कमैहे आ खैहे। अपने बियाह शादी कऽ लिहे आ अपने जानिहे। गेदैया गेदैया, पहली बार सुन लिया कि कुमारे भाई के भीन कर देते है। बाप रे बा, आइए आप केना कहाँ कथी करबे त? कनि तू अखन त हमरा एक मुट्ठी खिया देबे। कैला नहीं है, चलो ना खिया देब, चलो। हे, एनी नहीं, एनी एनी चलो। कते जार लागे है, कत गेले सार बेटी टोकनपुर वाली? एकरा जार लागे है कि नहीं लागे है क्या न गेलियै? कहने छली सार बेटी के फूक देला तब टलिया देने है। बाप घरे ई भेजते दाल। ए ए सार बेटी घर में कत ल जाय छी एकरा? आय बैठू बैठू अहाँ। ये किनका जरूरी है? है सार बेटी, छाड़ा मर्दवा के घर में घुसबा के कोन जरूरी होगा? हे ओते वकिया ने बुझली ने हमरा ला। हे सार बेटी, हम ओकिया छिए। ई सार के हनी चिन्है छी तो सार चोरनारा है, घर में से चोरा उड़ा ले तो कोनो चीज जल्दी का। कथी कहिए बजर खसुआ के हम? केला तो यहाँ दांत पीसे चाहे हमरा पर, जल्दी का कोनो चीज गायब कर दे तो। ये समस्या छलै तै दुआरे आनि ले लिअ। कथी के समस्या है? हाँ कौन समस्या है? ये अर्जुन ये कनिका बहरा निकलू, बजर खसुआ के हाथी उखड़े है। ए, हमरा हाथी उखड़े कि हम हाथी उखाड़ देबो तोरा? ए, कथी रा कथी हमरा घर में केला आयल छियै? हम नहीं लिए, अपने लऽ के अइलऽ। केला लऽ के एलियै गे? कहै छियै समस्या है, केला लऽ के एलियै तो? ये एकर भाई भौजाई एकरा खाहू नहीं देने है। हाँ रा? हाँ ढकना भैया। रे सार कत कथी के लिए बदमस्ती फेन कतो चोरी तोरी के लिए तब नहीं खाई देलको? नहीं। हाँ तो कौन बात है? वही तो समझ में नहीं अभी हमर कौन गलती। ई धिया पुता है, उ दुनू तो कमा ललकै, घर तो भरि ललकै, तो आप सोचे ही कि बोलू भीन कऽ देबै, बोलू उ अपन घर हम अपन घर, तऽ ई कहि कऽ एकरा खाहू लागे नहीं देने बेचारा के। हरा सार साँचो बजै छै कि नाटक करै छै हमरा घर में कोनो चीज चोरबै ले? आँ? खाली यहाँ के चोरेब सुगा में कथी में घर में सोना सरफी। ए नहीं आ सोना आँ 1 लाख के अथी कंप्यूटरे धैल है हमरा घर में गाय। हल्ला कलू हल्ला गांव में जाओ ना। है तो हल्ला नहीं करब कहूँ चोरा लेते। सार साँचो कहै छियै। तो आज झूठ बुझाइयो तो हम जाइ छी। ये अर्जुन माँ रुकू ना, खा लू ना। बजर खसो तोरा गोर लगै छौ, चुप ना, देखी ने बेचारा के मुंह सूखल है के। अच्छा ठीक है तो ओकरा खियो, ओकरा घर से हम जानकारी लऽ के आबै छी बात की है। हाँ, जाओ जाओ चलू चलू। आर भीन भऽ गेलै से हम बढ़िया करली। सारवा निशा आय तक कहत भैया 1000 रुपया दा, 50 रुपया जाऊ भैया। कथी है? तोरे घरे जाइ छलियै। कैला रह? है बड गड़बड़ खबर सुन लिअ तोरा घर के। कथी सुन लिहिय? 3 भाई भीन से सुन लिअ ग। ये सहिए सुन लेगा की? सहिए सुन लिअ। त कथी है त कमती में खाओ ला the दी त छोरा केना है, केन केन बुड़बक आदमी छ है? रे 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 एकरा तू बात पूछ। हमरा सबके कथी शौक छलै छै छाड़ा के हम भीन कर देबै? शौक नहीं छल, शौक चढ़ेल ग। से बात नहीं ढकना। आइ रौ अखन से कमेतै नहीं खटेतै त कथी खेतै से कत? कमाई खटाई नहीं छलियै छाड़ा से? कमाई छलै त हमरा सबके थोड़ी दहे, अपने वनी मा उड़बै छलै। उड़बै छलै त कुमार भाई के भीन करनाइ तोरा उचित बात बुझाइ छ? हमरा उचित नहीं बुझाल ग रौ ढकना सही में कभी त। नहीं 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 उचित बुझाय त केला क देलह भीन? आँय रौ हमरा अपने हाथी सन घर वाली के पोसऽ में 13 दिव्या तेल जरैया, हम ओकरा कतऽ से पोसऽ सकबै जे कह से? आँय वा उ रूपचनमा कमाइ छलै से सार उ तऽ अरबे नहि करलैया, आँय छिप लेलकै दे आ घर में ढुकि गेलै दुनू प्राणी। ए तो इएह दुआरे तोह छोड़ि देलह नहि? जाहो मर्दे कोन आदमी छ तोह। रे ढकना से बात नहीं, अखन जर जवान है बुझले, कमेतै खटेतै आँय सब दिना हम सब कते कमा खटा कऽ ओकरा खिएबै से कह तऽ? के भागसन? हाँ से बात तऽ है। वएह सोचि कऽ हमहूँ आँखि बंद कऽ लेलियै। देखै छियै सारी कमाइ है कि नहि कमाइ है, कि कतऽ बौआइ है, कि भुखले मरै है कि नहि मरै है। ए एहिके मतलब तोह एकरा टॉर्चर केने छह? हाँ भीन केना कऽ देबै कुमार भाई के रौ? आँय हम सब बुड़बक छै, हम आ रूपचन बुड़बक है रौ। से हाँ एहन गलती नहीं करिह, कुमार भाई के भीन कऽ दिह। टॉर्चर मात्रे देने छी, जो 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 अपना काम से जो। हम तोरे घरे जाइ छलियै, चल चलै छी। चल न त सार के एहि ढकना के जे कहि दियै तऽ सारी भरि टोला में छिटतै। बोलू कुमार भाई के दुनू भाई मिल कऽ भीन कऽ देलकै। भीन नहीं करतै वहन सार के, कमेता नहीं खटेता, आँय आ मझली भौजाई के मारता। साले खुशुआ एको बेर नहि अयलैए तखनेसँ घुरि कऽ घरोमे नहि है चलि गेलै। दीदी। हाँ कनिया। कहली अर्जुन माँ आयल छल अहाँके घरे? नहीं नहीं आयल छलै आ हम आबू नहीं देबै, तू खाना बना देने छौ ओकर से। भगो चची जार से कठुआ छै साई लागी बनेबे नहीं करिया देवर लागी छै बनाब पुछलिया मात्रे। हमर साई कहलकी आ हमरा पर मात्रे ध्यान दिहे नहीं रूपचन मा बहू पा रूपचन मा पा ओइ अर्जुन मा पर ध्यान नहीं दिहे। बाप रे बा जा जा मुंह से जरले बात निकली है खाली घरे वाला के अथी करत रहे कहने नहीं होती भैया अपना मन से का तू रूपचनमा के रूपचनमा बहू के जना कत फेकल रूपचनमा रूपचनमा के बहू हमरा त बजेबो करबे त हम नहीं बजेबो मोटकी हमरा जे मन सनक लुता बजा दै छी त बुझी कथी हमरा पछा पछा हब हमर साई नहीं कहलो ग चिकन की बनत रही। बेचारा के मुंह कान केहन लगी। ए अर्जुन ये कतऽ भुलायल छी? नहीं खाली घर के टेंशन है भौजी कत कहै छी। या ओते घर के टेंशन नहीं लो नगीता बनल हब नहीं? नगीता तो बनल है तो पासपोर्ट बना लो आ विदेश चल जा। केना कर चल जाब सार बेटी जाए नहीं दैया। के नहीं जाए दैया? हम गर्लफ्रेंड। ये छौरी आर के टेंशन छोड़ू आ लाइफ के सेटल करू नहीं तो अहाँ के जेन भाई भौजाई हब अहाँ कतौ भक नहीं रहब। भौजी ये बात कहलिए हम अपना गर्लफ्रेंड के बातें नहीं मानी है। के हब गर्लफ्रेंड ये? उठे लाके नहीं सोना। चक्कर तो कजोरे गप कर लो छी मुंह ने कान ते कजोरे दुनिया में आर लोग नहीं के पैसा कमा लू ओइसे बढ़िया लड़की मिलत अहाँ के। पैसा नहीं हेबे संग में तो भाई खोज हेबे नहीं भौजाई खोज केओ नहीं खोज हेबे पैसा रहत न सबे कोई खोजत। ताहि दुआरे हम कहै छी कि विदेश चलि जाओ लड़की सबके बात नहीं करू। कथी करू समझे में नहीं अबैया। एनी आता बेसी एकरा दुलार प्यार नहीं कर बुझली कि नहीं ओकरा ओनाहिते घर से दबाव देने है कोनो भिन्न तिन नहीं केने है। कथी भिन्न नहीं केने है? भिन्न तिन नहीं केने है ई सार काम काज नहीं करे ते दुआरे ओनाहिते घर से दबाव देने है एकरा। आइए हमरा कोई भिन्न क देने है? ये सार नटंकी करे नटंकबाज है ई। के तैया हमरा नहीं छल था ये कुहरे छल कोहर कोहर के बजे छलिए। तू कुहरे त अपना घर में सार कोहरते एलम से काल शहर दे मने। सार हम कतू कहने रह गेली आब लड़की के बात करू कि विदेश चल जाओ। अर्जुन सुन न कथी कहै छी? कथी भौजी? ये अहाँ के घर के लोग भिन्न नहीं कइने है अहाँ कमाई खटाई नहीं छी न ओइ के लागि अहाँ के दबाव देने हब जाओ घर टेंशन में नहीं रहू। केना कम समझाओ भौजी अहाँ के घर से निकाल देल की ग केना कम घर में जाओ। रे सार केना के जेबी जे टांग लग एली ते टांग लग के जेबी पैसा कमेबी आ घर में देबी तब न रहना होता है कि सार तोरा सब दिन फुटानिए कर देतो। रह देती कहल की ग हमर भैया? हां रह देतो हमरा ल कहल को बुझली कि ना काम काज नहीं करबी तो ओनाहिते एरिए तू जो। सच कहै छ भैया? हां रे सार साचो कहै छु लेकिन रख तो काम काज करबी त मात्र आ नहीं काम काज करबी त एनाहिते एरिए तू। करबी की सब काम काज करबै त हम जइए। हां जो जो भौजी मिले छी फेर निकाल देता। गे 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 ई सार कहीं मिले छी फेर कोनो चक्कर उ करौ केला एहन बात बाज के गेलो। दूर बदर खसुआ कोनो टेंशन होती ना त फेर हमरा लइती बुझलिए त केला ई कहलक या प्यार कर सका जरा प्यार तोरा नहीं कर बे सार थुथरा फाड़ दऊ ओकरा सब प्यार करे आ ये सार हम खराब छिए। जल्दी ला रे एक मुट्ठी खाइबा जाय फौर काम में। रुकू ना छिपा धोइ छी छिपो न धो ओने में त तू खाइला। छिपो नहीं रहे छ धोका राखने भैंसी। भैया कथी भेलु कैला आइ लग? खाना खाइ छ हमहु खा लेब कनी। तू कैला खैबे जन छिछियो ग ना जो ना नहीं छिछिएबे आब मन लगा के काम करबे। आ तू कहाँ दिन कहै छलो लोग सबके जे छड़ा के बोलू भी नहीं छी कहिने खाली डरेने छी मात्र हमरा तो डर सनी आ गेल छला हो भैया हमरा भीन कह देला कैला एना कर छ कैला प्राण कर छ हमरा जुरे। रे सर के कहल को ई बात रे? कहल की ग जकरा ले तू बाजल छ। हम केकरो ल बाजल नहीं छियौ सार मिला के अइले। हां बाजल होतो रूपचन मा जो रूपचन ना जो रूपचन बे हां जो ना उहे बाजल होतो केकरो ल। तोरा तो नहीं तो हमर धुआं नहीं सुहाय छ। हां धुआं नहीं चाहिए ना अब भैया कैला आयल छलै अपना घरे? रोटियो भात खेतै नहीं ला ना कार ना हमरा लागी ओ कता खेते कमा के धर नहीं जे खेते खेते रूपचनमा में हम तो ढकना ल रही ई बात फेंकने सार के हम एकरा केला खियाब आय नहीं काम के नहीं काज के सार दुश्मन अनाज के के दैया ई कथी करायल गैया रोपे सट सीना लगा लेलकै भौजी भौजी कर लिया अहाँ से काम नहीं है भैया कहाँ है नहीं भैया तैया कैला हमरा से ना प्रैंक करी पूछियो ना कथी प्रैंक करी अहाँ से यार भैया भिन कहनी नहीं है आ हमरा डर सनिया गेल छल कि भिन कह देने है के कहलक अहाँ की बात से अहाँ के भिन्न केने हबा कहल किया कोई कोई भैया कहाँ है भैया के बोलाओ ना जाओ ऐसा जे कहलक तकरे ओया खाइब भैया नहीं हबा जा ए कतऽ गेल भैया ए मुंह ए फोड़ फाड़ देबे हमर गेट ते पिटली टूटल बा भैया कतऽ से कह दू ना खाली ये सुतल हो तनी बताओ ना आ कोनो भैया अहाँ जे प्रैंक त्रैंक नहीं केने अहाँ जाओ ऐसा अरे सर एकटा के घर वाली कहै छल बोलू मजाक करैया जाओ घरे ए हे बुझि गेली बात इएह सार सबके भगबऽ के मन छलै तब तऽ कहल की ग कोनो बात नहि जाइ छी कोनो कामे खोजऽ काम करबै आ भुलायल रहबै खाली भगवान दया से बढ़िआँ काम मिल जाओ भैया कैला प्रैंक करै छै कथी प्रैंक करै छी कथी भेला काहे हमरा भिन्न नहि केने छै सपना में बुआइ छै रे सार के तोरा बिल नहीं केने हौ के तोरा जर रखता आँय तू नहीं बच रहगा जे ओकरा देह में डर मात्र सनिएली ढेर नहीं करबै रे भाई हम ककरा कत ककरा ल बजलिए रौ ढकना ल कोनो ढकना ढकनी ल हम नहीं बजले कथू जो ऐसा निकल ऐसा सच्चे नहीं बजलो गा साचो में हमरा भेंटो घाट नहीं है भिन कहिए देबा तो कथी हम कथी हम अपन भाई जानै छी हम हमर बहू के बात रे जानै छी ने हम भैया के जानै छी ने भौजी के जानै छी ने तोहर जानै छी कुछो अपन कमेबे अपन खेबे अपन ऐश मौज करबे ठीके है जा ना तऽ ठीके है कथी हम कोनो बिगड़ि गेल छी जा ना सबके महके छौ हमर देह ने हमरा कैला महकबे हैं दोनो गमक ग न जकरा गम कहबो गो गम को ग गरी छियो आ मारबो ने एके थप्पड़ हमरा कैला गरबे तू कथी सार सुइया छे तू सुहाय नहीं छियो कैला तू नहीं सोहेबे सार तू खसी के कथी छलरी छे तो बुझ गेली हमर धुआं नहीं सुहाइत होता ए, कथी तू आगि छे रौ आँय धुआं छोड़ै छे तू नहीं नीक लगैत होबा हे हमरा तू बड़ नीक लगै छे तू बहुत बड़का महान छे कतऽ चल हमरा घरे कोनो जरूरी नहीं भैया घरे जगह मिलतो तो रह जो चाहे भैया भौजी के कहेगा खाना खिए तो खिए तो हमरा हमरा पास नहीं राख अलविदा जो सार केकरो नहीं नीक लगै छै नहि सबके सार घर मिलल हो बहू मिलल हो तऽ नीन गम छै कम कम ऊपर वाला देखते खसुआ हमर घर वाला रख के बाद जकल कर जुर्म के ना तो चीर देबे हम गाल में हाथ धऽ कऽ हमरा नहीं चिन्ह है हम केहन खानदान से छी से सबके खून कऽ देबी भिन भेलिया हम साइकिल लऽ कऽ कतऽ कतऽ भागब कतऽ कतऽ घूमब ई पचड़ी सबके राखि कऽ हम कतऽ जाय सकब ई जटका जटकी जरे जब मिलान कऽ के छली तऽ खाली छटकी खाना बनाब ना लोक चिकन कतौ लोक कते संस्कारी है नीक गुण है मन गुण के हम आगे बोले झटका देब ई कहि कहि के सबटा काम करा लै छल अखन तऽ मरजाद से छी एक मुट्ठी बनबै छी साइ के खिया दै छी अपन सुति रहै छी फेर उठै छी फेर बनबै छी खाइ छी सुतै छी आ ओकरा जरे छली तऽ भैंसीके घास हमही लाब गोबर हमही उठाउ करची हमही करू भनसा हमही करू बर्तन हमही माजू नीपू पोतू हमही ओ बैठल रहती खा सुनै छी सुनै छी सब केना जुमा के राखे वाला बात कर लिया हम हाँ है हम कखनी ओकरा रखै वाला बात कहलियै क्या कह देलक अहाँ के तकर मुँह नहि नोच लेबी हम यहाँ कहली हमरा दिया कहै छलै बोलू तू दोसर लग बजै छ एना ओना हम कहलियै ककरो लग कतहु नहि बजै छियौ हम बहू के बात मात्रे जनै छी आ बहू हमर बात जनैया हाँ ता कथी झूठा के झूठा के ओतऽ करैया बोलो हमरा केना राखि लेती बुझलियै ओकर बात में आबऽ के नहीं जब उ दुनू प्राणी नहीं रखतै तऽ हमरा सब लग कथी खजाना बरसै है से ओकरा खिलेबै। नहि नहि कतऽ से बरसी है सार नहि साउस ससुर दैया नहि सार दैया कतौ तऽ कतऽ से बर ता हमरा बाप माता पर तू पलाइबे की हमरा बाप माता तोरा हो कथी कहियो हमरे बात खसुआ एगो बात देख दिलो अगर ताई सास अपना भाई भौजाई के कहि न दिए लागी हमर बाप माता पर कथी के आस कर छे सास ससुर दीती सार आर दीती नहि तऽ दऽ दीती 500 1000 खाइ ला तो हमर भाई भौजाई के ढवा दे दीते अपना भाई के तो तोर मुंह ताम खोखर लीती कते जोर से बजै छी। जोर से बजै छी। हम अहाँ सिवा केकरो नहि चिन्हबे नहि करै छी। हाँ, चुप तऽ बड़ा नहीं मारो हूँ हमरा ला। चिन्है छी सबके, नहि चिन्है छी तऽ केकरो नहि चिन्है छी तेहन छी। बड़ा बड़ाई कथी मारे? जाइ छी हम भनसा करऽ लागी, ओते हमरा ला दुलारू नहीं बनू। मज देब हमर बर्तन आ यहाँ जरे जब बैठल रहू सुतल रहू तऽ। मैं कहली भिन भिनाज भऽ जायब तऽ आराम से जिंदगी काटब। आराम के जिंदगी एकरा ने कि आराम के जिंदगी ककरा कही है? अखनी नया साल चली तऽ पोखरा घुमा देती, काठमांडू घुमा देती, बड़ा ताल लग जेती, तब एकटा बात ओकरा कही आराम के जिंदगी। बड़ तऽ टेंशन कर ले छी। आब कोनो भैया भौजी के पूछऽ पड़तै? चलबे करू। सच्चे कहै छियै? तऽ झूठ कहबो? आब हमरा ककरा पूछऽ पड़त गए? ये तब तो ठीक है, सब काम धंधा कर ले छी आ तब साँझ में निकल जाब अपना सब काठमांडू पोखरा घूम घाम के आए। कते खुश ले जल्दी जल्दी काम धंधा कर ले आ निकलबे तऽ साँझे में निकल, सारे झंझटे में नहीं रहब। यो मिस्त्री, हम जाइ छी घर या कथु लेबी खैनी उइनी उठका उठका। जाओ ना, ला के आओगा। लऽ के आओ। जाओ। हाँ जाइ छी। ए ए ए ए कट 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 कट। माटी पर नहीं जाइ छलै बौआ, काम खोजे जाइ छलै, काम चली है जा। अतऽ सुझाइ नहि हो तऽ काम होय आय आय। जाइ छी काम मांगा मालिक से। हे ई हमर घर बनी, हमरा से पूछ बुझले। ए तोर घर बनियो कतौ तोर पापा मम्मी? हमरा पापा मम्मी से कोन जरूरी हो? काम दिया कहते काम हमहूँ करबै। तूहो करबह काम? हाँ बड़ समस्या है बुआ हमरा घर में, सब कोई हमरा घर से अलग कर देने है। बियाहो नहीं भेला आ हमर भाई सब हमरा भिन्न कर देले है, हम अकेले छी। तऽ नीक से काम करबो हो? हाँ सब काम करबी, बड़ी नीक से करबी बुआ। हाँ हाँ रुका रुका हम पूछै छी। या मिस्त्री काम है ई काम करतै? हाँ कही है। कहीं भेज दिए। हाँ आइए से काम करबो कि काल्हि से? ऐसा नहीं रखती से। आब साँझ पड़ि गेली, जा ना काल्हि से हा। हाँ कतऽ हम जेबे, रहू वाला जगह नहीं है। रहू वाला जगह हाय हाय या मिस्त्री सब ओइ पर रही है जइया, चल हम देखा दै छी। हाँ चल या ओतऽ या इहे है मिस्त्री के घर आ काल्हि से तू काम करई है आ यही में रही है आ एही में खाइए पिए सुतिए के नीक है नहीं रह जेबी नहीं? हाँ रह जेबे, अखिन ते से रह जाओ हम। है अखिन त जो के अपना घर है काल्हि से है नहीं? नहीं कतौ घर दुआर रह वाला। हाँ त जो जाई खिन त कतौ चोरैया ही नहीं बुझले, निकल मार के फेंक दे तू चौरी में। कथी कहब के घर दुआर नहीं त यही में एकरा राखि देलियो। चिकन चिकन रहब की हम जाइ छी कि ना घरे? मिस्त्री के जाइ छी कहि दिअ से टेंट में एक के घुसा देलियो। अरे सर बुझाई सोफा मिल गेल, बड़ी निक लगी गरम गरम, एहिमे तऽ हम अपन पूरा जिंदगी काटि लेब। हे भगवान एहि बच्चा के भलाई होई, हमरा बहुते मदद कयलक, रहऽ वाला जगह दऽ देलक। वाह कते जल्दी ईटा दऽ देने है, मालिक के पूरा घाटा। अर्जुन छी राव? अर्जुन जाना जाना जैसा के छा तू? रे हम छी ढकना, केले आना बजै छा पितलह रे। हाँ तोरा तऽ मन होइए ईटा से कपार फोड़ि दी। आ केले आना बजै छा, लागल रह काम धंधा करबी तब ने घर में राखतौ। देखी हमरा पर खिसियाला से होता। तोरा पर हम केला खिसियाब सार, जो ना अपन काम करना सार, अपने नहीं औकात छलू खाइ के तब न सार हमरा नहीं खिएले आ भगा देले। जो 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 लागल रह। सार हम कतऽ जायब, हम तऽ काम करै छी। हम जाइते छी काम कर मन लगा के, बुझली कि ने? जाइ छी हम ले। जो ना सार नहीं गेले तो सार मारते गाड़ी से चदरा फाड़ दी। सार काम धंधा नहीं करते आ भाई के और जल खेती। ये हम की है सुनो ना। कथी यौ? ये अर्जुन के यहाँ अपना टोल दिसन देखली गा? अर्जुन? कोन अर्जुन? ओ डमरू रूपचंद के भाई ना हवा, तेकरा दिया कहलिए। ए ऊ छड़ा किरिक बा हमरा घर काम करी है। अहाँ घरे काम करिए? हाँ लेबर सब जरे। के दैया लेबर साथ काम करी है। कथी भेल? नहीं कुछ, कोया गलिया घर बनिया? वही है वही है। नहीं का घर बनिया? हाँ कैला पूछ छी एकरा दिया कोन काम हबे? नहीं कोनो काम, कहली हमर ढवा रखने छली ना उधर खोजी छी। कहिया दै छी छड़ा छेर के पैसा पैंचा? अपना आर के स्कूल में पढ़े छली ना उधर दऽ देली गो। जाओ जाओ हमरा घर ला काम करो तो मांग लेब जाओ। तो वही घर पर ना? हाँ जाओ। कते जाड़ लगी है। अते छा बैठल कथी भेल? देखलिए अभी देखलिए अर्जुन माँ के काम करे कतऽ जाय? सार बेटी अनाज चकाय किला छै आय कोठा में काम करी सार पढ़ल लिखल है से ऑफिस में काम करता है। ये कत जोर से बजै छै हमरा पर याय। हम तोरा पर जोर से बजै छौ, तोही छोड़ा के घर में रखती तो हम आरोपी नहीं भऽ जैती। भेल नै जकरा दुख रहे ने ओकरा दुख में साथ दिए पड़ी है। ए तो बेसी साथ दे वाली नहीं बन, बुझली कि नहीं? अगाड़े अगर मुंह नहीं चला हम सार के बढ़िया जी का चिन्है छी, बुझली कि नहीं? आ कोन के टोला में कथी करे सब जानकारी हमरा लग रहे है। ओते नहीं बजाय से बुझली ने? जाओ एलम सब तो बिगाड़ देबी ए छड़ा के। ए जाओ ना पकड़िए दे भैया। पका दे चल सार देखे छी मुंह में छड़का देबू हम। केना कर ले गया खंघा लगा भर दिन करते रहे के लखो वाला के जेबो नहीं करी बाहर। फटल छो नसीब तोहर मिलो विदेशिया चकला की करछुन की छन्नी की तसला की ढकना की सुप्पा की लोटा की बाटी की ताबा की कोरना की बेलना आ झेलना ले झेलना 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 के भऽ गेलै। आब ओनी माटी खोखरि दै छी, धाय धाय ओहूमे ईटा बैठा देबै, आब रोज पाकि जेतै। सबसँ पहिले सोने के कुछो कीन देबै। आब हमरा दुनियामे हेबे के करे, हेबो नहीं करे। एठ एठ सही में ई काम करे है। हरी सहरी कहतारू छोरा रोना धोना, अरे धनमा लेबू जनमा लेबू बोला हमर सोना। बड़ नीक काम करै छियै आय, कहू ना बड़ नीक काम करै छियै अहाँ। नहीं छलै कोनो काम तऽ कऽ लेलियै टाइम पास। कैला चलि एलियै अहाँ? जाउ ने। हे छोड़ू ई सब, नहि होतै काम धाम। की बजै छियै अहाँ? सही बजै छी हम। एकरा कथी भेल? गे दैया उ तऽ दबाइ गेल ओहिमे जाकऽ। ये कैला ओहिमे बैस रहलियै? जाउ ने अहाँ छी तऽ हमरा लाज लगैया। अहाँ जे काम करै छी तऽ हमरा नहीं लाज लगी है? लोग जे बुझते सोना के बॉयफ्रेंड जे लेबर में काम करी है तऽ कथी सोचती कहू तऽ आय? एकरा हम केना के समझैयै? बात बुझू ना, कोई नहीं देखते, कोई कथू नहीं कहते। जाओ अहाँ, एना कोई अभी से देख लेतै आय, अहाँ रहबी तऽ नजर पड़ि जेतै। जाओ ना, बात बुझू ना। कोनो जरूरी नहीं है, हम बात तक नहीं बुझै छी, अहाँ काम छोड़ू। हम केना छोड़ि देबै? हमरा रहू पर आफत भऽ गेलै। अहाँ की जानबै हमर दुख? दुख पर रहबा नहीं अहाँके तऽ विदेश चलि जाओ, बेसी हमर नाम हंसाबै वाला काम नहीं करू। विदेश चलि जेबै आ बुर्ज खलीफा पर काम करबै हमरे बाप के। विदेश में तऽ इहे करऽ पड़तै ना। विदेश में जे ई करऽ पड़त तऽ ओए कोई नहीं देखत ना, ओए सब देखै है। जी जी, अहाँ कोई नहीं देखी, जाओ। लाओ तऽ छोड़ू तऽ तनी घुमा देना। कतऽ चलू ना। रोपै ना, हमर बात बुझू ना। अहाँ हमर बात नहीं बुझै छी, अहाँ अपने मन से जे मन से करऽ लगै आइ छी। के नहीं देलको पाइ? गे नहीं देलकिए पाइ। तऽ कतऽ लऽ जाइ छै एकरा? ओ जा तऽ लऽ जाइ छै एकरा घरे। गे कामो धंधा के ना कर दही ना, इखिन तऽ हमर मम्मी नहीं देने होती पैसा एकरा। तोहर मम्मी ने देलकी पैसा तऽ कते भऽ गेल? एकर भाई भौजाई देते नहीं? अच्छा तोहर मर्जू हे अर्जुन, जकर पैसा लीही नहीं जकर पैसा दऽ दी, बुझलियै? काम नहीं करिए नहीं दिया किया। आब लऽ जो। चल बेसी नाटक करिए नी, चलू न तऽ ओन्ने कतऽ छी? इहो छड़ा के हन सबके तऽ कर्ज लऽ कऽ घूमी भन मारती। दीदी ये दीदी आय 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 जे करै छी बहिर भऽ गेल छी, दिमाग के तऽ मोट छिटे छी। कथी कहै छा? कैला ना करै छा हमरा? अहाँ के हम कुछो नहीं कहै छी, अहाँ के हम अतबे कहै छी कि हम जाइ छी जार के टूर कर, अहाँ कनिका हमरा घर के देखैत रहब, बुझलियै? घूमऽ जाइ छह? हाँ घूमऽ जाइ छियै। हमरा घर में अर्जुन के घूसन नहीं देब, बुझली? होतै तऽ होतै। जाइ छी हम, 2-3 दिन में आयब। होतै होतै। आ यार तखने से अहाँ बैगो लऽ के नहि निकलल छियै। ना निकली छी, कते धरफड़ करै मौगी छियै। में हर जगह शौक कर। कहलियै भौजी के, भौजी के कहि देलियै? कहि देली, ला कहि देलियै। कहली देखत रखत रहब के हमर घर द्वार हमर सब चीज जते है। अर्जुमा देने के ढुको ने फेरो। कहि देलियै। चलू बेसी बात नहीं करू। चलू तऽ अहाँ के खुशी में हम खुश छी। सर कतऽ जाइ छी? ससुराल जाइ छी र? कहि दिया कहती तो जरतै। हाँ ससुरार नहि जाइ छियै टूर पर टूर पर। कतऽ जाइ छी सूर पर? तोरी के सूर पर नहि, टूर पर टूर पर। तोरा बाबू के शौक ह घूमऽ के, घर में रहैत रहैत दिमाग में टेंशन भऽ गेल है, टेंशन। ए घूमऽ जाइ छी? हाँ, टेंशन सफाई करे जाइ छी, टेंशन सफाई। जो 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 देखैत रहते कनी सफाई करे अंडे। यै कथी? हमहूँ जइबै। कतऽ? टूरू पर। रे आइ के पगला गेले तू? आइ जे जे दोसर आदमी करे से करबे तू? दोसर जोरे कहाँ जाय कहै छी? रूपचन गेबे कैलिया, रूपचन के बहू गेबे कैलिया, तही में अपनो दुनू चलू। कैला अपने दुनू गोरा चलू, चुपचाप घर के काम करू, नहीं तन मारबो तब राख जब जा। नहीं, अहाँ खाली हमरा कहै छी कामे करू कामे करू, हम कतौ घूमऽ नहीं जाउ। नहीं जाओ, वहाँ कामे के लागी घर में छी, काम करू बुझली। हमर बाबू हमर सोना अभी तरी चलू। ए चलली कि नहीं चलली? मियाँ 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 कर चल। कहै छै अपना घरे लऽ जेतै सोना, ई कतऽ लाबि कऽ धऽ देलक तोरी के। हमरा तऽ मोन। हाँ बैठू दोस्त। नहीं यहाँ बैठू दोस्त। दू तोरी के अहाँ लागी ले लियो, बैठू ना अहाँ। बैठू ना बैठू ना, अही हम एहने ठीक छी। दू तोरी बैठू ना, हमरा सोना कहो कुछो कुछो बात गल के हम अहाँ से पूछी छी, बैठू ना। बैठ रहू। हाँ बैठू। ये अहाँ हमरा से बड़ छी, अहीं बैठती। किया न बात करै छी, बैठू ना। अहूँ बैठू ना। बैठू ना, हम ठीके छियै। बैठू ना, हमरा केना दे। कहलियै दोस्त अहाँ की कैले छी घरे लफड़ा उफड़ा? दोस्त लफड़ा नहीं भेले, हमर भाई सब जे है ना से भिन्न कऽ देने यौ। दोस्त अहाँ तऽ तीन भाई छी ने? हाँ दोस्त तीन भाई छी। दुनू के बियाह भऽ गेल? हाँ भऽ गेल। ताहि पर तऽ अहाँके भिन्न कऽ देलक दोस्त। दोस्त कथी करबै, समय आब हमर खराब चलि रहल है, के ठीक करतै? विदेश जाके कऽ लेबै हम अपने। आब ओ तऽ जाइए पड़त विदेश, अहाँ तऽ पढ़ल लिखल तऽ छी ने? नहीं दोस्त, नहीं पढ़ल छी आ नहीं लिखल छी, कुछ नहीं। अहाँ सोना से प्यार करै छियै? हमरा कनिका मनिका मालूमो छल। ए अहूँके मालूम चलि गेल है? हाँ। केना का? सोना के कुछो होई तऽ हमरा लग खबर कऽ दिहे। से दोस्त कतहु नहीं किनको कोनो बात नहीं बाजल। हम कैला बाजब, ओकरे कहला पर तऽ अहाँके रखले छी दोस्त। ए thank you दोस्त, दिल से हम बड़ खुश भऽ गेली दोस्त। एगो चुम आब भेल लै, आब ओते नहीं करऽ पड़तै। हाँ तऽ चलू ना। खाना खैलियै? नहीं दोस्त, खैबे कनी देर में। अहाँ तऽ भूख लागत तऽ हमरा कहब। हाँ दोस्त, अहाँके नहीं कहबै तऽ केकरा कहबै? उहे हमरे कहब, नहीं तऽ भूखले रहि जाए। नहीं नहीं, भूखले केना रहबै? मार दे। खाना खैलको रहे? नहीं, कहबे कर चले खाइ जाए। जाओ ना खाना खा लो ना। ना है भूख लागल तऽ केना के खा लू, खा लेबै कनी देर में, मुदा टेंशन बड़ होइया घर के बारे में। कहने छली ने आके हम घर के टेंशन नहीं करऽ, एकरा घर हम केला छोड़ने छी, आके टेंशन नहीं लियाला? नहीं लै नहीं छी, कतू से नहीं कतू से कनी चलि अबी के। कनिको टेंशन नहीं करू अहाँ घर के। खाली कहीं विदेश जेबी के सोना। नहीं जैते ही कतू घर पे तो हम छी ने एकरा लागे। से समझा दही विदेश विदेश करी हो। गोली सुन ना, ई 500 रुपया हम दै छियै, एकरा कुछो खाय के मन होता तो आनि दिही के, आ कुछो खाय के मन होता एकरा कहब एक बाजी। आय नहीं सुनो बहिर बता। कथी कहलक दोस्त बहरा नहीं जाइला, कुछो जे खाय के मन रहत तऽ हमरा खाली कहि देब अहाँ। होते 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 बाहर कैला हम चलि केकरा? हाँ, बाहर नहीं जाबी ये कहि देलियै। चलू अभी खाना खा लू, चल तऽ रखै तऽ हम जाइ छियै। चलू चलू जाओ खाना खा ले के। आयब कनी खाल में। चल दोस्त चलू खाना खा लू चलू। अर्जुन अर्जुन के छी बौआ? हम छी छमकी। अर्जुन कहाँ है? अर्जुन कैला बौआ, कैला हमरा पूछै छी? हम एकरा आइ लागी खोजै छियै, ई काम करै छलै हमर मस्त्री सब खोजै ही एकरा। ए अर्जुन के नहि हम सुन नहीं रखै छी, भीन कऽ देने छी। भीन कऽ देने छियै? कतऽ हबे एखन ता? काम नहीं करत? हमरा नहीं था करते कि नहीं। ए ए होते करत नहीं तऽ भेज देबै की? हम नहीं भेजब, हमरा कने हमर घरवाला उ अर्जुन माँ के नहीं टोक, अहाँ अपने ताकि लेब। हमरा बुझाइ कनिका ई हाफ है। कथी सोचै छी बौआ? नहीं कथी सोचै छियै, हम अपना खोज लेबै। होती जाओ। हे ये ये सुति रहलियै। हम इहे दिन सब खोजै छलियै, कोनो होटलमे रहिती, आराम से सुतती, टाइम पर खाना अयती खैती, ओकर फुटा अर्जुनमाके कऽ धऽ कऽ खिबऽ नहि पड़तै, घरके काम नहि करऽ पड़त। इहे दिन सबके तलाश छलै। नहि खुश छी अहाँ? हम खुश छी तऽ ओ सब बड़बड़ा के कोन फायदा। आराम से सुतू ने, फेर भोर में ला जा ताल आर में घूमब कतऽ? तऽ डूबि जेबै ताल में जाकऽ। तऽ कथी ताल? बाबा ताल लऽ जेबो घूमब। ये आ कथी के एकटा यारो ताल नहीं भरत ताल? 50 गो ताले घूमबे हैं? नहीं, घूम लेती अखन तऽ मौका मिलल है। आराम से सुत, आराम से सुत। आ बेसी भर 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 चढ़ कैला चढ़ सुतू? हमरा मन करिए होटल के देखते रहती काली। आई ओहिमे के बाथरूम कते चिकन, कते सब अच्छा। ना अपना घर के कते महकैत रहे। आ कखन तो काल तऽ पैक रहै है तऽ जाय पड़त रहे चौरियो में। आ अइले तऽ अकेले पूरा रूम देने है, आ अइले तऽ सब चीज के सुख है, खाली ऑर्डर करू। बाबू गे, कैला दिमाग चटी छै? सुत न, आँखि मुनि के सुति रह न। भाग, खसू तू, सुत न। शीशा पर लागल खिड़की में। हमरा सबके माटी के फूस के घर है, आ यही में तो चच्चा गो बोल लागल चकमक चकमक चकमक। गे ए, सुत देबै कि केना? हम उठि के चलि जाउ? हम घूमे आयल छी कि सुता आयल छी? अहीं आयल छी सुत। बड़ाई नहीं करू, अपना मन के तसल्ली नहीं दू कि हाँ तू जी छै आ उ जिंदगी जे तोरा चाहे छलुआ आय कि भौकी देवी जी का सुत रहू, गुप्ती हार के सुत न रहू। अहाँ घुमू गेल छै तऽ चल मोगी, चल मोगी। एगो बात कहिया? चारि गो। तू अपना मगन में छै, हमरा कखन तो काल सोचाय लगे ओहि छड़ा ला, छड़ा कतऽ होते, केना होते, नहीं होते। उठू तऽ कला, उठू ना। हैं? कला उठू ना। कथी भेलो? कहीं मन लागे हे इलू ना अहाँके बेगुआ बच्चा भाई राजा ल टेंशन होइए ना, हम घूम फिर के चलि आयब। जा। तू तोरी के अपना भाई के लागि कनिको कुछो बजि तऽ किला ओते झरकै छै? झरकू ना है ओकर बात में हमरा पीत रहल छै। अखन तऽ होटल में हम झगड़ा करब, बेइज्जती बेइज्जती करब सबके, बुझू ई। चुप न। कथी कथी होटल वाला? कथी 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 है? कहिया हमर कोन काम कऽ देने हबा? कहिया हमरा कतौ घूमबऽ लगे रहै छै अहाँ विदेश रहिता आइ? कहिया एकटा हमरा हाथ पर से कोनो चीज आनि देने होत? आ ओकरा लागि अहाँ सोच छी, सुतै छी अइला आइ छी होटल में हमरा जोड़ा सोचाब भाई पर। कही ना कहावत में बैठल छी बोरा पर, मन हवा तोरा पर। ई होटल है जे झगड़ा नहीं करना, घर नहीं हो अपन। मार तो डंडा निकाल दे तू बाहर। डंडा मार के निकाल दी? क्या मार हमरा डंडा के लग तो बोझा क्या? नहीं सोचना, हम नहीं सोचना। भाई मर जाए तो मर जाए, तू नहीं मरिया, तू नहीं टेंशन। कही नहीं आइली घूमा बहुत जाने आ मन ही भाई पर भाई खैलक कि सुतलक कि हगलक कि पगलक। नहीं जे नहीं सुतबे हम, चुपचाप सुतू वहीं, नहीं सुतबे। हमार बाबू बदमाशी नहीं करू, एना आबू। अरे हमर बाबू, हम ओनी नहीं आब, हम होटल में आयल छी सुत नहीं आयल छी। सोशल मीडिया में लोग के नहीं देखेबे पोस्ट क क सब चीज के ब्लॉग बनेबे। बाप के मूरी बना ले। अहाँ बेसी फेर ना बात पर नहीं जा से बात करै छी। हेलो गाइस, भैया देखते तो कथी कहत भैया, कथी होटले होटले घूमै छौड़ा। तऽ घूमू ना आइ। हेलो गाइस, ई देखू हम सब नया नया होटल में शिफ्ट भेल छियै आ बैक कैमरा कऽ के अपन रूम देखा दै छी। आ हे ई भेल हमर घर वाला देखियौ, आ ई भऽ गेल हमर होटल के रूम। आ कते चिकन देवाल सब है, चक चक गो बल लागल है। तऽ ई वीडियो जब अहाँ सबके नीक लागत तऽ कमेंट करब। आ टुटली मरिया में रहि रहि के बोरिंग छली भऽ गेल। बाय बाय गाइस, लव you. ये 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 लखवा वाला के हमर खुशी देखल नहीं जाई कोई फुटा के। अर्जुन मा भाई कतौ सही कथी भैया हो आई हम फलना चीज खा के त भाई बड़ चिकन, फलना ठमन घूम के त भाई बड़ चिकन। आ बहु कुछ कान में रखी ठकरी धऽ लेने ठकरी। तोरा निकाल दे तू होटल से, तू बत्ती में बाहर तोरा होटल से ढबुआ देने छै निकाल दे कथी मान ने आइ गांव घर के मौगी छी सातन के नाय सीधा नोच ले मुंह कान। सार एकरा हम कथी समझाबू? सार गलती कर दिली जे हम होटले चलि एली। सार एकरा काल्हि भोरे घरे लऽ कऽ चलबै। सार हमरा पागल कऽ देती। यै एगो वीडियो बना ले ना हमरा चले लखवा वाला बड़ नाटक, लेकिन जान ही बड़ नाटक। हम जाइ छी ओहि टॉयलेट में, बच्चे के मोबाइल रखा वाला छलियै ना को को टाइल्स लागल छलै, बैकग्राउंड में लोग थोड़े बुझतै। अरे कतऽ है? कत वीडियो बनावा टॉयलेट रे टॉयलेट बैकग्राउंड में लोग नहीं बुझता अभी चाह सुतू ना बस। हाँ दोस्त। एगो काम करब हमर? कहू ना, कथी करे के है? 24 घंटा तो अहीं लो हम हाजिर छी। कल दोस्त कनी हमरा घरे जाए। अहाँ घरे कैला दोस्त? अहाँ अपने से चलि जाओ। दोस्त अहाँ बाते नहीं बुझे छी, हमरा जाए के रहिती तऽ हम चलि गेल रहिती ने। ए अहाँ घरो नहीं जाइ छी ने? कहाँ, 3-4 दिन से तऽ घरो नहीं गेल छी। कहू ना कोनो काम? कहाँ नहीं तब न कहै छी। कहू कहू दियाद, अहाँ के लागी कुछ भी करे लागी हम तैयार छी। दोस्त खाली अहाँ एतबे करू कि हमर मझला भैया आ जेठका भैया कतऽ है से मात्र देख के आउ। अतबे बात? आरो कोनो बात? नहीं दोस्त आरो कोनो बात नहीं, जाओ जल्दी देख के आओ हमर भैया कतऽ है से बात। अच्छा ठीक है, अहाँ आते रहब, घर से कतौ नहीं जाए। हम कतऽ जेबै? जाओ जल्दी आयब आ हमरा बारे में पूछत तऽ नहीं बाजब दोस्त। अगर चाह नहीं भेल हुआ ऐ चाह बनबा में एते टाइम लगे कहू? ये देखू ना चाय पत्ती के ना कलरे नहीं पकड़ी है। या और दही ला ओइ में चाय पत्ती तब ने पकड़ते कलर। बहुते ओतबे ओते ने धऽ दी। हम कोनो पागल छी एते धऽ देबै? जो ना जो ना दै छ पागल, कमे दीही मिला के जो। अच्छे ये अच्छे बच्चा करे छ सार के पोती कहे के बोलो हम पागल नहीं छी। दही जल्दी हाले ले बनो। अर्जुन के भैया छ कैला कथी भेलो सर? कैला कथी भेले जे छोड़ दौ ना तो तो कहा ना तो अर्जुन के भैया छ। हां तो केला ना धाक से बजे छ रे? धाक से नहीं बदलियो, हम आवाजे ये हन। तोर एकटा और भाई कहाँ है? कैला से? कैला से फेन छोड़े ना। तोर एकटा और भाई कहाँ है? घूम गेल है टूर पर। टूर पर गेल है? हां। अला होते। ई सार हमर डिटेल लिअ ला केला आयल छल। सार हम समझ नहीं पेलिए, सारी धमकी दैया बंदूक के बेटा ई गोली। याय का दिया? बन गेल बहरे आइन दू। नहीं भीतरी में वही जाय छी बैठल त कत बहरान में नहीं त भीतरी में आइन दै छी। आइन दे, छोड़ दही, हम भीतरी आबै छी अपने से छानि लेब हम। रुक अही छड़ा सब पूछी छी कत जाउ एकरा खोजा रे। कथी? अर्जुन के देखली गा? कैला कोन काम हो से? हमर कोठा बनी ना एमे काम करते। तो काम करी तो जो ना खोज लेगा ना, हमरा कैला पूछी छे? टेंशन दे दिमाग ने तो। गे माय गे ओ छड़ा नहीं कोई है कत है दूर जानते मिस्त्री, हम मिस्त्री के कह दे हमरा नहीं भेट लगा ई छड़ा। गे दैया ई छौरा कत चलि गेल है, अकेले बैसल है? तो एको मिनट हमरा विदा नहीं भाई, पहले हमरा टेंशन से दिमाग फट गेल। कते मन बनाई छी? कतऽ गेली गोली? गेले हमरा घरे किनका। अहाँ घरे कैला? भैया और के देखा गेले कत है केना है से बात। कैला भैया बारे में सोचे छी? भैया अहाँ के बारे में सोचिए? उ सब नहीं सोची हमरा बारे में नहीं, लेकिन हमरा सोचा जाइए। कोनो जरूरी नहीं है, हम छी ने अहाँ हमरा बारे में मात्र सोचू, कोई नहीं है अहाँ के दुनिया में से अहाँ बुझलू बढ़िया जी का। केहन बात कर छी सोना, हमर भैया तो अपन है नहीं, केहनो है तो अपन भैया है, भौजियो तो अपने है, भले ही वो सब केहनो भ जाए लेकिन हमरा प्रति अहाँ सोचे छियै भैया भौजी के बारे में, लेकिन उ सब नहीं सोचिए कि हमर भाई केना है केना रही है कत है नहीं है से। तो तोरी के छोड़ न दियो, खिनता उ सब अपन बहू के बात पर चली है। अखिनते ना उ सब दिन आप बहुए के बात पर चलते, अहाँ एहि भरम में नहीं रहू कि हमर बात करती कहियो। हे ओते हम टेंशन में नहीं जिया चाहे छी, ये ओते आउ हमरा नहीं। दोस्त। हां दोस्त। अहाँ के मझला भैया गेल हबे टूर पर। हां। अहाँ के जेठका भैया बैठल हबे टूल पर। टूल पर? हां। आ एगो टूल पर? हां। केना बुझायल उ सब गेल हा घूम लग गेल अहाँ के? हम घरे नहीं छी तै पनी लगेले, नहीं तन हम घरे रहिती त लइए जेती हम भैया हमरा। कैला यहाँ तो बड़का सपना देखी छी, कतौ को नहीं अहाँ के ल जात, अहाँ के घुरो कनी ताकत, अहाँ देख लू खाली। तो हमरो बुझाए सोना, लेकिन विदेश जेबे त पैसो कौड़ी चाहिए आ सर सलाह नहीं लेबे अपन भैया त। कोनो जरूरी नहीं है, हम अपना पापा के सब बात कहबे, हर पापा सब चीज अहाँ के करत। अहाँ के पापा हमरा विदेश भेज देत? तो कैला ना हम कहबे त अहाँ के 10 दिन में भेज देत। ए दोस्त ओते टेंशन नहीं करू, विदेशे चलि जाओ, घर के टेंशनो नहीं रहत। अखिनता तो हमरो टेंशन बनल छी, हमरो नहीं टेंशन रहत, अहाँ चलि जाओ। ठीक है दोस्त चले जेबी, कथी करबी उहे त करही पड़ते ने। बात अहाँ पर ही बढ़िया बढ़िया हमरा कहै छी की? हम सहिए बात कहै छी दोस्त, सोनो कतुक जे गड़बड़ी करी ने तऽ हम भी ओकरा टाइट करै छियै। नहीं से तऽ अहाँके डर मानी है सोना दोस्त। करती नहीं तो डर गे सोना गे, तो ये से निकल, हम दुनू दोस्त छियै जो। जाइ छी। पैसा दे दे दोस्त। है दोस्त छोड़ू ना यार, अब तऽ बात बिगड़ सकी है। सही बात कहै छी दोस्त अहाँके, लेकिन पर दिमाग चलिए दोस्त, हमर दिमागे नहि कनिको टसकबो नहि करिए साथ टेंशनसँ। हाँ हाँ टेंशन होइत रही तऽ हमरो दिमाग नहीं चल रही दोस्त। दोस्त हमरा टेंशन होतै तऽ हम मैनेज कऽ लेबै, मुदा अहाँके टेंशन एको रत्ती नहि होइ पड़लै। अहाँ हमरा रास्ता देखेबते चलू आ हम चलते चलै छी। हाँ ठीके है। नहीं एला करब दोस्त, 500 देन ही है, कुछो खाइ ले लायब दोस्त। गुरु माई के कथी खायब अहाँ, ऑर्डर करू ना खाली। तऽ जाउ ने दोस्त, आधा लीटर मात्र दूध लऽ लेब। हाँ। चीनी छीते चाय पत्ती छीते है। हाँ। आ दूगो सेल लऽ लेब बेसी तेल वाला। अच्छा अब तऽ नहीं कुछो नहीं? नहीं आप कुछो नहीं दोस्त। हाँ तऽ हेतै, बैठू हम लऽ कऽ अबै छी। दस। हाँ एगो। नहीं नहीं ओ सब हमरा कहले नहीं देला सोना। ए। हाँ उहो नहीं कहले है। ए। हाँ उ सब नहीं। ए। हाँ सब कुछ खाए वाला सामान जे हवे ने, पिज्जा बर्गर जे खाए जे कहले देला, लेकिन फूक फाक करे वाला कोनो चीज नहीं। ओके दोस्त, ओके डन। हाँ जाओ दोस्त, दोस्त कन जल्दी लके आयब, भूख लागि गेल। तू हमरा चाटि गेले बढ़िया जका क, चाटि गेले बढ़िया जका क। कथी भेला? गेट खोलल है यार, के हमर घर खोल लगा? हम हम कैला खोलिए यहाँ यहाँ? बॉल हे बॉल बारली ग। ए बॉल बार लिया? कथी सब ले लिया झोरा आर में? भौजी आय अनार ले लिया, अनार खेबै, अनार ये अनार ये है ग। दै छी दै छी दही ना दै छी दै छी धर। आरो लेबही? आरो ल लिया। ले ले लेना, कते लेबे ले, धर धर पूरा बनिया जी काका। पन्नी ला लू। आय ई पन्नी में धर छी ला। हे गए तो तू हे ले गए गए ए बता, आय तू हे ले भी पुराना रो, वो अपना खाइ ला। दही दही भैया भौजाइला हरान रहै छै खाली। हम नहीं, हमरा पर कैला बजै छी? बौआ कल के ल लू। लिया कहले तो पूरा हंसोइते लेली, पनिये द दिया से कहता तू। लाउ त दीदी, बाबू गए ला। दे भाई। हमहूँ खबै। हाँ, दै छी अहाँ के दै छी। दे दूगो दूगो दे दे। दे ना। दूगो दे। आरो लेबै। ए कथी कथी छै? कथी का? ला ला पकड़। ये पान ये गो अनार दै छियै आ तो ओकरा सबके केला बजबै छै, केला ओकर सामान लै छै। हम नहीं बजैली, ऊ कहलकै भौजी अनार लेब। पहिने ओकरा अपने अजूरै है, ए जब पूछी त पहिने फुटा तू दलहिया केला वहन कनिया, तोरा जूरी छ? हमरा कहलकै हमर घरवाला पूछा। ले आइ ले ले तो चल लइका। हो भैया नहीं चाही। ओकरा मन खाइ के दे ना। कीन के आनि देबै हम मार्केट से, 1 किलो कथी 5 किलो आनि देबो, खाइत रहे अपन। अते हां भैंसी बैठे हम हटा के। वो त बेइज्जती करी है, अहाँ कथी छी आई? वो भाव भैंसुर के हम त दे बतानी ले लधा ले खा लिया। दे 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 दे। खा ले जो जो खा ले। गए ना जाओ। निकाल के दली कि दली अनार है। ला जल्दी। झूठा के ये रहे अब एकटा ढोंग करे पर कोई पूछे रहा है ना, झूठा के बात हो जाइ छै कैला। कनी करे खेबै मैं। त उहो करे खाइ मोट को। कैला मना पैच भैया पर दिमाग नहीं है। धरा धरा अपन अनार। ई चुटकुल भइल का हौ कि ने टुकला जी का। हां जो कैला ने तू सब मिल करै छौ, कैला ओना करै छा? कैला र आइ आइ देबे काल्हे उलहन देतो अनार देलियै बोलू। ओ तोरी के केन पापी मन हौ। हे अनार सियो समतोला अपना घर वाली के खिना खियाई है, लटल हुआ हमर घर वाली ओने मोटाइल है। चल के चल। ले ले भी बताई ने खइबो। खाइते केने हम चप्पल खिएबौ, चल किन के आइन देबौ। कते रार चंडाल जगा करे क्या नहीं गेलिए सर। हिनर छोरा के भिन क देली, ऊ परेशान है। भैया से चाहे छी कनी हंसब बजब, उहो मुँह टेढ़ करे। सर हम गलती नहीं कर देली अर्जुन माँ के भगा के घर से। ई केना अर्जुन माँ रहै छलै तऽ दुनू मौगी के टाँट केने रहै छलै। सर हमर बात तऽ कोइ सुनबे नहीं करे। अच्छा रुक रुक तू सब। सेंट लगौने छियौ रानी में पूरा टोला गम कहने छियौ। रे हाँ बड़ गम कहबै छै। गम काउ नै, तोहो गम कहबा? रे सर हम कैला गम कहब? कहली हमरा भाई के देखली अर्जुन माँ के। माय गे हम ठीका लेले छियौ तोरा भाई के, हम कैला देखबो तोहर भाई के? रे सार उन्हर महा कतौ नजर पड़लो आ कनि भिन भिनाज कऽ देने छी सार भागल फिरे ताहि दुआरे पुछलियो। तऽ हमरा से कैला पूछी छा, हम ही तोरा एगो देखाई छियो, गाँव ने आदमी ना है। मार सार जो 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 गम को गजो गम को गजो। पाउ पाउ सार हमर भैया भाभी सब के बाजी केहन दर्दी भऽ गेलै जेको बाजी खोजै एलियै जाड़मे कतऽ है नहि है। सार हमर भैया आओर कतहु चलि जाइ छलै तऽ हम खिखिर लेखा तकने गोरी छली। ओहि सार सबके तऽ आब बाले नहि है, छोटका कतऽ गेलै नहि गेलै, जाड़मे कटुआके मरलै कि जीलै, सारके एकोटाके ध्यान फिकिर नहि है, सब सार बहुत जोरे होती। बुझै छियै हम सब बात। हमरो टाइम एतै एके माघे जाड़ चाहिए। दोस्त अहाँके भैया तऽ खोजी छल। हमर भैया कतऽ यौ? दोस्त उ नदी पार होइ छल ततहि भेटल छै, कहै छल कथी काहे रे हमर भाई, तऽ हम कहलियै हमरा नहीं मालूम। ए से कहलियै? हाँ कनि थरकाइए के कहलियै जे शौक नहीं करतै। थरका दिलियै हमर भैया के? हाँ। कैला थरका दिलियै, कहि दियै नहीं भेलका जे हमरे लै तोर भाई। केहन बात बोल छी दोस्त, सोना कहले हमरा केकरो नहीं कहला जे अहाँ ओतऽ रहै छियै। अच्छा ठीके है, अहाँ ओते हपलेस नहीं हो, हम अबै छी दोस्त 5 मिनट में। कतऽ से? 5 मिनट कऽ कऽ। तऽ कतुक नहीं जाए भाई। भैया आँय गाड़ी किनलह? रे गाड़ी हम केला कि ना मांग कऽ लेलियै। ए कतऽ जाइ छ? हाँ हाँ मार्केट चलल छी कनी। ठीक है कले जी। हाँ कले एगो बात कहिया। कथी? टोल पड़ोस के आदमी सब कुरबुर कुरबुर करे है कि कुमार भाई के भिन्न कऽ देने छी, आ छौड़ा के खोजबो करै छी तऽ कतौ नहि भेटे, कतऽ गेलै नहि गेलै, कनिको तोरा चिंता नहीं हुए भाई के बारे में? रो चिंता होइया लेकिन तोरा नहीं चिंता होई तो हमरा केला चिंता हो से कहता। हमरा चिंता नहीं होती तो हम भाई के खोजबे करतियै। कह ना बहू के मारल छी, बहू के पिटायल छी तऽ मुंह नहीं खुलैया। बहू के पिटायल तऽ तो सार बहू ला तऽ एगो बोली नहीं रहियो फूटैत। हमरा कहै छै अरे हमर बहू तऽ 6 5 जनबो नहीं करैया, जही में कहै छै हाँ तऽ बछा बरस का एना एना ई करैत। तोरे घरवाली के बात पते भेलो। कथी भेलै यै? कथी भेलै? जो तो नहीं कुछ भेलैया। अरे सुन गो हमहूँ सुनबै कनी कनी कहू ना। भरि मुँह कान सनुर लगा लेले है, अतबे लगैले तऽ पूरा रंग लीते दे हाथ। नहीं हमरा कही कथी कथी? जते सिंदूर करी नहीं ओते प्यार बढ़ी है, ओहि लागे हम भरि मुँह कऽ लेली। पहले पहले चुप चुप रुपचनमा कनी बात करी हमरा। जो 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 घर में जा। कखन जेबै? आ जेबै कनी काल में। एहि पर जेबै? नहीं तोरा बाप के मूड़ी पर एहि पर जेबै कि तऽ कथी पर जेबै? घोड़ा पर जइए, घोड़ा पर। नहीं घोड़ा पर डर लगिया हमरा। जाओ बाबा। जाओ। हाँ जो ना झोरा तोरा ओरियो तर। हाँ देखो हम कर लिया सही में सार तोर घरवाली बताए है कहलिएगा। हाँ छोरा के बियाह शादी कहीं तो पकड़ तकड़ के कऽ दै छी आ बियाह शादी कऽ देबै आ साथ तकर बाद सार के छोड़ि देबै। तऽ पता लगतू तब ने कतऽ है छौड़ा नहीं है केना है। तऽ तू जाइ छ अपने बौआइ छी छियाइला तऽ कतऽ से हम पता लगेबै हो? रे सार तऽ हम तऽ जाइ छी अखन मार्केट आ तो तऽ 4 दिन पहिले कतऽ ने कतऽ टूर पर से। ओए जा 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 घूमऽ के जा जा घूमऽ के जा। तो घूमबे हम नहीं घूमू ओकरे पता लागू हम। चल गए जा चल जल्दी झोरा ले ला झोरा। नहीं चल हम किन ले बैठ दै छी दोसर के गाड़ी है आ देखी गई हम बैठबे नहीं करले तू केना चढ़ै छी? तो अहीं कहलियै बैठू। हम कहलियै बैठू तऽ पहिने गाड़ी घुमेबै तब ने बैठू। मिस्टेक करै छै दिमाग नहीं खराब कर। रुक भैया जाए कथी लागी खोजी छली हमरा पूछ लै छी। दुनिया के कचरा मचरा एक और एकरा के नजर पर ही सब पर। कतऽ छली रे? दोस्त ला छली। कोन दोस्त ला रे? गोली ला। गोली ला? तू सार गोली कहै छलै हम नहीं देखलियै बोले तोरा दिया। हैं? डरा गेल छलै। डरा गेल छलै? हाँ कहै छलै बोलू हमरा मारि देती बोलू। तऽ केना मन लगे हौ घर छोड़ि कऽ रहमे मन लगे हौ बाहर? जेहन मन घर में लगी तेहन तऽ नहीं लगी। नहीं लगे हौ? केना बुझाउ कथी करबे आब? काम धंधा करबे आब हो सुधरबे कि अपन उएह चाल धरबे? फिर जेबे कथी कहै छ कह ना से करबे ने भैया। तऽ से करबे तऽ हमरा विचारसँ एक बेर विदेश चलि जो बुझलियै विदेश चलि जो बढ़िआँसँ कमा खटा लिहे आ कमा खटा कऽ हमरा दीहे बड़का भैयाके नहि दीहे कैला बड़का भैया बेमान हो तऽ हमरा कमा खटा के दीहे हम तोरा एकदम धूमधामसँ बियाह शादी कऽ देबो मंजूर हौ नहीं नहीं भैया हम मंजूर नहीं हो बात बुझे ना कैला मंजूर नहीं हौ पहिने हम बियाह करबो तब विदेश चाहे जतऽ भेज ए, पहिले बियाह करबा तकर बाद विदेश जेबा सार किस्मत फूटल हो सार किस्मत जरल हो सार तोहर रे सार बहु जे लिपस्टिक घसतौ चूड़ी जे कसतौ कतऽ से कतऽ से लेबे ढौआ तऽ उहे तऽ बियाह कऽ लेबै हाँ आ तऽ विदेश चलि जेबै आ चूड़ी झमकबो आ सेंट गमकबो तऽ सब पूर्ति भऽ जेतै ओना हमरा केकरा दिअ के रहतै से कहऽ तऽ तऽ बियाह करबे तू पहिले नहि अच्छा ठीके है तू कतौ जो नहीं बुझलिए कतौ दोस्त लग गोली पोली बंदूक दंदूक ल नहीं जो केकरो ल बुझलिए अपना घर में रह भौजाई और कनी ऊँच नीच बजबो करतौ तऽ कनी सही कर तू तो तोरा हम बियाह कर दै छियौ आ लगले लेकिन विदेश भेज देबो तैयो होतै साचे कहै छौ ने साचे कहै छियौ सार हमही तोरा लाते सोचै छियौ झटका तऽ सार कुछो नहि सोचौ ओहि बौकी के घुमबऽ लगेलै कतऽ ने कतऽ ओहि बौक बता कथी घुमतै कथी जनी उ मार्केट के ओहि बौकी के लगेलै एगो ककर ने ककर गाड़ी मांगि कऽ ओकरा हाँ रे ओकरे ए बाबू पैसा है तऽ उहे घुमेतै ने हाँ हमरो लैते तऽ हमहूँ धक्का कतू टुकटाक लगा दो कतौ तऽ ठीक है कनि हाथ गोर समेट कऽ रहबे घरमे रहबे नीकसँ रहबे तऽ हम कतौ तोरा बढ़िआँ लड़की खोजि कऽ बियाह करा दो भाय तू हमर सहोदर छै तोरा छोड़ि कऽ हम कतऽ रहब से कह ने आँय हम छोट भाय केकरा कहब ओहि सार झटकाके तऽ कोनो फिकिर नहि हो लेकिन हमरा बड़ फिकिर है तू खाली भौजाइसँ मुँह नहि लगेबे भाय आयो भैया तऽ चाउर घटि जाइ हो से निकालि दै छह चारि दिन ला रे सार चाउर नहीं घटे सार तोर दिमाग घट जाए हो हाँ हाँ सार दिमाग के चलक के अनहार तऽ चलि जाहु अनहार पछमुड़ी है ते दुआरे तो चक्कर व्यू के कारण से बढ़िया से रहिए भऽ गेलै ले आ, पिया अथी कहि के धनिया के तन से लऽ जो कहि के भौजाई के दऽ दे चटनी पी देतौ उ पाव रोटी खा ले ने छौ जेम वाला कहाँ हम खैने छियौ छिते हो तो घर में जो ने खाइए जाइ छी हम पहिने जायमे पाव रोटी खा ले अच्छा ठीक है अच्छा जो जो तू छोड़ दो हम कऽ लेबै हेते हेते जो भौजाई के फेरो कुछो नहीं कह दिए सार भाई बिना हमरो केना ने केना लगै छल घर में कनी बदमाशी तऽ कथी करिए अब घर से निकालि देबै सेहो बढ़िया बात नहीं भेलै अर्जुन अर्जुन रे गोली के छे रे हम छियै अर्जुन कतऽ हो रौ सुतले हौ गे सुना रूम में नहीं है नहीं सुतल है रूम में नहीं हो कतऽ गेलू तऽ ओकर भैया तकी छलै हम कहलियै यौ दोस्त अहाँके भैया तकी हबे तभी हमरा कहत कि 5 मिनट ना अबै छियै दोस्त रुको वो आधा एक घंटा से निकलले ह अरे अपना घरे चलि गेली के से हमरा नहीं था जो टेंशन नहीं दे हमरा रे गोली लेकिन कतुक नहीं बतिया कि अर्जुन रहै छलै के हाँ जो हमरा नींद लगी आ जाड़ो लगी सुतल जाइ छी जे अपना घरे भाग गेली कि कोथी अथी लिखल है ब्रांड पाव रोटी बुझाई पेटीएम करो क्यों दैया ई कतऽ से चलि एली अइला साड़ी खाइला तऽ हम तरसि गेल छली अपन घर सन मजा कत्ता कथी ही आई कहे निकाल लिया जाम पाव रोटी किन का धइले छी भैया कल की खाए ला केला मना कर छी वहन भैया के हम चूल्हे में ने झरका देब कोन भैया अहाँ के कहलक जाम पाव रोटी खाए लागी रूपचंद भैया कहल के अखिन ते के कहते ए रूपचंद भैया कहलक हाँ कहलक भैया के एखन हम दहिया बनबै छी रोपे देखी त केहन कुल खानदान के भौजी ढंग से खाऊ नहीं देलक आधे पाव रोटी छले लखवा वाला कोन फुट्टा बदल खसुआ कहीं का टाटी वाला कहीं का मोटी वाला कहीं के तोरा कथी तू कथी बुझी छी आय अपना हमरा ई जाम पावरोटी जुड़बे नहीं करे खाए लगी तते मुंह हगी से आ तू ओइ निठल्ला के केना कहली जाम पावरोटी खा लिया लगी क क क क कोई फुट्टा लखवा वाला कहीं का नहीं तल आय कत से लेने छम किन का पहले मालूम है कते मुंह फाटल साहब हमर मुंह फाटल है तोहर मुंह नहीं फाटल रे लखवा वाला भाई कमा के लेबी ने है कहलकै भैया हम विदेश नहीं जब हमरा बियाह कऽ दा हाँ तकर बाद कमेबो तऽ हम तोरे लढुआ पठेबो कथी ककरा टेंशन लै छै बियाह कऽ दा देखै छी जा मुड़ी पर फोड़ि देबौ से बात बुझ ले बियाह के नाम नहीं लिअ कमैते अपन करतै ठीक का लेले छियै हमरे जनमल हवा गोली घरे तऽ कोन कोन ककरा ककरा दोस्त यारी घरे ओ गोल घरे जाओ चाहे बंदूक मतलब। तू नहीं मतलब रखे छी, हमरा मतलब रख पड़ते। हम मतलब नहीं रखबे तो लोग हमारा रास्ता नहीं चल देते। रिकॉर्ड फुटे रे के हमरा रास्ता नहीं चला चल त कनका आय रास्ता बदल के चलब हम जे रास्ता पर नहीं चला देती ता। तू नहीं बुझ जो जाम द दे गोरा कन खा ले जो फेंक देबै कुत्ता नरिया के खिया देबै आ कर लुठवा अर्जुन के नहीं देबै कोई बोलतै नहीं बोलते जो नहीं दी कल कल अहाँ कल खाए लगी से गलती भ गेलै कहाँ दुनू भोरे भोरे के भूख लाग जात धैरे चपला कीन के खाए लगी ई आ भाई के खा ले ना बोले रे। हां जो अकेले चटी है जो तो चाटब ना गोली घरे बंदूक घरे चल जाय छिछिया लगी करनी करे वो ना भाई के जो नाटा नाटा तो जइबे कर छी हम नहीं मोर ठल्ला कहेगा ना काम कर ना काज का दुश्मन अनाज के अपना तना तते पहाड़ तोड़े छे। अहे भौजी कथी कथी भौजी आ भौजा कथी कथी कहलक भैया नहीं देला? हाँ, कहलक भैया देब की कथी से कहू अहाँके बड़ पसंद हब करिए जी काट के देत अहाँके तर के खाए लगी। खिनता जेम के मन लागल जेम दू ना बस का ये दे रखन तो हम खाए के बड़ शौक लागल है तो जाओ भैया के आंतरी दूह के खाएब भैया के करिए जी भूज के खाएब बुझली कि ना हमर माथा नहीं खाओ। सुनू ना ये भौजी तू भाई पारा हाई का देते रहे कभी तो काल हमरो कूल डाउन कूल डाउन कोनो बात नहीं भैया कल की कनी सही कर हाँ कुछ जाय छी खा लिया ताले। हमरा गाड़ी पर नीक लगी छल एना पैदल नहीं नीक लगी। गाड़ी अपन नीक लगे त मारो अखने पचका देब चल चुपचाप गाड़ी पकड़ना। हां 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 अर्जुन कत है? ए अर्जुन कत है नहीं है हम किया ना गेलिए घरे तू सब नहीं छल से कत गेल छल? हमार गेल छली घूम बाइक से। पागल कहीं के कोन काम हो केला खोजे छी हमरा भाई के? हो नहीं देखलिएगा नहीं इधर पूछलिएगा। ए उ त कहिया कत नहीं कत चल गेले छोरा रूपचनमा भिन भिन आउज के बात करलक छोरा कत नहीं कत चल गेले बात सुन के तहिया से कहां एलिए घरे उ छोरा त कत गेले से तोरा और के नहीं था छ? नहीं हमरा सब के कोनो था पता नहीं बौआ हम था राखू नहीं चाहे छी ओहन आदमी से गए। हे बौआ आइ तब हम कहब ये कहब एते तब नहीं कहब चल चुपचाप। हां त आइ तब घर नहीं है गेलै त गेलै कत हमरा बुझाय के ना टेंशन से बुझाय कतौ बाहर तार चलि गेलै कि कथी आ गए गए कथी आइ गए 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 कोना बहिन छिया सर के बेटी कैला ओना गोहमन जका फोकियाइत रहे छै हरदम कहली वा अर्जुन मां अपन बियाह करते त कत रखते बहू के गाय कत रखतै? हां आई मूड़ी पर एकटा खप्पर बांध देबे बुझली ओमे टाइल्स मार्बल लगा देबे आ कभी रह भाई भाबू जकरा टेंशन होई अर्जुन मां के अर्जुन मां बहू के दुनिया का टेंशन है नहीं फोप कर के सुतल है आ एकरा टेंशन। ए सार के बेटी के निक कहबे जे छड़ा बियाह करे नहीं त सार बेटी सब धुआइन क देते। कथी डाइन जोगिन जी का भन भनी धइना हाउ टुकुर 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 गीत गाबै छी त ये से गीते गाओ गीत तक रह दियो अर्जुन मां कत खैतै आ कत रहतै के टेंशन नहीं बोकू बुझली हमरा अपने बड़ टेंशन है केना के खाएबा केना के रह। अच्छा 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 टुकुर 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 देखते रहबे टुकुर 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 कथी कहा क तू हम गाना गाबै छी त गाने गाब की किनका जरना आइन देब से नहीं सब चीज हम ही कधा कधा भाई त होतै। हां जाना लाव पड़ती मेहमान हेतै घर में कथी नहीं लाव पड़ती जाना हमरा घर में जो कोनो मेहमान अखन त आइले अहाँ के बहिन चा जमाय ने त झरकाइए देबी हम खड़ा पर लके भगा देबे मार के ई जार में हमरा बुझाय पानि जे छुआ पड़ी है त देह सिहर जाय हाथ सब कटुआ गेल हब आ मैं में जमान के बजबै हब ई क के देती अपने खाए ला त बजैते नहीं त नहीं बजै। हे रुपचन बाबू हे तोरी का घूस ना रहिया कर चल कथी है भैया सामान चल ला ई बेंगू भैया के जना बुझाय हम झपाट लेबे एकरा बहु के सामान चुप ही के कैसले कैसले घर में सामान चोपा चोपी कहि कंतन बहुअल के चोपी आ सायल के चोपा है लोलियात रही भितरे भितरे। देखी भाई तोरा रुपचन भैया के कहला अपन बियाह शादी करवा देली हो लड़की बहुत बढ़िया हौ लड़की के कोनो दुख तकलीफ नहीं हो चाही उ तोहर जिम्मेवारी हो भाई। देखा हमहू बहुते जिम्मेवारी के साथ एकरा साथे बियाह कैलिया। एकरा हम कोनो दुख तकलीफ नहि देबै से हम तोरा वचन दै छियौ। हाँ सही, एकदम सही कहला तू। हाँ, रानी बना के रखबे की आ हम अपने राजा। कोनो कुछो के बातो करते तो सही जाइ है। दूर भाई के मुंह पर पड़ा देलक। कनिका हेलमेट हटाबो तऽ, हेलमेट हेलमेट हटाबो ना। रे रे के छै तोरे? ए भाई के हम कियो छी तोरा ओइसे के मतलब हो, तो के छै? रे छोरा केना बोली के ए! है? निमन जगह नहीं ए! चिन्हा जा। कोना केना घर जेबै तू? तू के छै? ए, हमर दोस्त छी तऽ। भाई तोहर दोस्त हौ रे? ओनाहिते जिगरी। ए, अभी बियाह कर ली तो ओनाहिती है, आ जब नहीं तभी गोली दोस्त। रुकू दोस्त अहाँ। चल भैया चल चल। अरे ई बात जल्दी खबर करऽ पड़तै। कतऽ जाइ छियै रे? चल ले तोरे लऽ जाइ छलियौ। कतऽ है अर्जुन, कतऽ है? भेटला? हाँ भेटलौ, लेकिन बियाह कऽ लेले हो। के गे, अरे तू सही बजै छियै? हाँ। बक झूठ बजै छै, कतऽ बियाह कऽ लेतै रे? के हम अपना आँखि से देखलो, जाही ना बियाह कर लो छोटे छिन छौरी जोरे। के बियाह कर लेलकै, एते करली धरली हम आ बियाह केलकै दोसर जने। कथी सोची छै गे? नहीं कुछो नहीं कुछो। हाँ जो अखनी से हमरा घरे नहीं आई है। आ फेरू जेबै बाजार तऽ किनबै बहुते सामान कान में के। की दीदी कथी सब कीन के ले लिया? कैला हमर साइकिल के नहीं कह, नहीं तो हमर घर खुले रे, तू चोरा लेब तऽ। मोटकी भैंसी कहीं के नहीं, कथी हम चोरा लेब? कथी सब लेने छी से? ले ली ग एगो कान में का सोना के नहीं ले ली किन के पिताल। हाँ तो सोना के औकात तो नहीं हबा। आरो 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 किन देलकै एमे पेन्हे वाला ई औंठी चूड़ी। आरो आरो कपड़ा। ए आरो समोसा। समोसा धरे चटनी खा लू गा हम मोटकी चटनी। जाओ खा लेलियै, के को धैने छी अब वही साथ चीज में। लागी तखन तक टोकि देलियै त भैया कही चल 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 चल, जना उ समोसा चटनी हम खा लेतियै, केकरो औंठी आ लाठी छीन लेतियै। कथी तक छी? नहीं ओहने नहीं ओहने तो की केरा चपही ई सखे में चुरम चूर रही हबा। दिमाग निक रहती त यार जुग में भूर कर दी। केहन साड़ी ले लिया? मोती मोती वाला। आय खोला हमर घर, हमर घर में घुस गेलै। दोस्त अहाँ के लाय लिया ता? दोस्ती ने भाई के हमें बियाह करा देलिया। कैला करा देल? क्या कराइए जे देलकै या त कमा के खीबो शक्ति से बियाह करा देलकै या? ए कमा के खिया देतै, दोस्त कहने छली वही से करा देलिया। दोस्त कहने छलै? हाँ बियाह करा दिया लागे हमर ई कहने छलै। हाँ हाँ कोनो तकलीफ दोस्ती ने? तकलीफ हमरा कोनो बात के नहीं है, तकलीफ अतबे बात के है आ दोस्त के जब कुछो जानल नहीं रही तो बीच में एकरा टांग अड़ा दी है। आ ठीक है हम चले छी, अब बाकी दोस्ते जानत। चले छी तो जाओ ना। आय अहाँ के घर में घुस गेल देर देवरानी, निकालू ना हमर घर। बहुत निकाल हमर घर, निकाल निकाल हमर घर। तोरी के कनिया का अहाँ अर्जुन जी? भाई तोरा कोन मतलब हौ? हमरा कोन मतलब रहत? हमरा कोनो मतलब नहीं है, फालतू आदमी सब मतलब नहीं रखै छी। तोरी के ई सब त हमर हमर घर, हमर घर त उठू ना कहू ना हमर घर। अर्जुन निकलू हमर घर से, ई हमर सुता वाला घर है। बाकी दीदी आब अहाँ के घर छपा गेल, आब अहाँ अहिए सुतू, अर्जुन रहत भीतरी में। कैला हम अपन वाला चौकी में सुतबै? तो चौकी आब रिजर्व भ गेल। तो हम ले हम जाइ छी हमर साई के कह, हम छीने लेबै चौकी। ये जाओ ना भाई के कहा तो साई के कहा। ये भले हमरा घर में नहीं घुसल ग, ओहनो हम दुनू प्राणी रहै छी फैल छी, ई जे चला त हमरा कसियत भ जाय। रख दे घर में रहू ये।